नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन झंझारपुर रेलवे स्टेशन पर छी और आइ 18 तारीख छै और 17 तारीख के जे छै से झंझारपुर लौकहा अमान परिवर्तन नई रेल लाइन के उद्घाटन छलैए, उद्घाटन हेबाक छलै और हमरा लगैत अछि जे करीब 10 साल के बाद, 8 साल सँ बेसी के बाद एहि रूट पर पुनः जे छै से रेलवे लाइन के परिचालन होइतै। बहुत एकटा हर्षोल्लासक दिन छलै जाहिमे झंझारपुरसँ लौकहा जे एकटा लाइन निकलैत छै ओहि लाइनके शुभारम्भ होइत छै। एहिठामसँ ठीक महरैल होइत वाचस्पति नगर होइत ओहिके बाद अलग अलग स्टेशन होइत ओ लौकहा बाजार तक ओ ट्रेन पहुँचतै आओर एहि बीचके जे लोकसभ छलथि हेँ तिनका सभक लेल ई एकटा बड़ पैघ दिन छलै, लेकिन अपरिहार्य कारणसँ ओहि उद्घाटनके रोकि देल गेलै आओर एहिके बाद नवका तिथिके घोषणा शीघ्रहि हैत। एहि बातके जानकारी जे समस्तीपुर रेल मंडलके मुख्य वाणिज्य अधिकारी छथि हुनका तरफसँ ई चीज के जानकारी देल जाइ छै जे अपरिहार्य कारणसँ एहि तरहक जे तैयारी छलै उद्घाटनके तकरा रोकि देल गेलैए आओर जल्दिए अगिला तिथिके घोषणा हेतै। झंझारपुर रेलवेके एकटा जंक्शन छै आओर झंझारपुरके अगर बात करी तऽ एखन जे सहरसा सकरीसँ ई लाइन फुटैत छै, सकरीसँ सहरसाके तरफ जे ट्रेन जा रहल छै ई लाइन छै आओर झंझारपुरमे आबि कऽ एहिठामसँ फेर एकटा लाइन जे बायाँ होइ छै जे लोखा चलि जाइत छै। झंझारपुर अबैवला दिनमे एकटा मिथिलाके व्यस्ततम स्टेशनमे सँ एकटा स्टेशन भऽ सकैत अछि, कारण एहि दुआरे जे एखन जे उत्तर पूर्वके राज्यसँ जे ट्रेनके परिचालन भऽ रहल छै जे अहाँके खगड़िया बेगूसराय भागलपुर माफ करब खगड़िया बरौनी होइत जे ट्रेनके परिचालन दिल्ली या अन्य अन्य जगहपर होइत छै, तऽ सरकारके पूर्वके ई मंशा छै अबैवला दिनमे भऽ सकै छै जे उत्तर पूर्वके राज्यके जतेक अहाँके ट्रेन छै ताहि ट्रेनके परिचालन इएह दऽ कऽ हेतै। आओर काकर घाटी रेलवे स्टेशनसँ एकटा लाइन फुटलैए आओर ओ दरभंगासँ सीतामढ़ी रक्सौल नरकटियागंज होइत जे आगाँसँ ओ लाइन मुड़ि जाइ छै जे गोरखपुर चलि जाइ छै, तऽ काकर घाटीसँ एकटा लगभग 8 8.5 किलोमीटरके लाइन डेडिकेटेड लाइन निकालि कऽ आओर न्यू दरभंगा रेलवे स्टेशन बना कऽ एहि लाइनके ओहिमे मिला देल गेलैए। अर्थात जे दरभंगा नरकटियागंज रूट छै जे आगाँ जा कऽ गोरखपुर मिल जाइ छै आओर ट्रेन ओहि दऽ कऽ निकलि जाइ छै, तऽ खास कऽ जे जयनगरसँ जे ट्रेन चलि रहल छै या फेर एम्हर सहरसासँ जे ट्रेन एखन जेतै दिल्ली, तकरा लेल एखुनका जे रूट छै वर्तमान रूट एहिठामसँ दरभंगासँ समस्तीपुर आओर समस्तीपुरसँ पुनः जे छै से रेलवे के जे ट्रेनके इंजन चेंज कऽ कऽ पुनः उल्टा साइड कर्पूरी ग्राम होइत मुजफ्फरपुर लऽ कऽ जायल जाइ छै। तऽ ई करीब 2-2.5 घंटाके जे निरर्थक समय छै ओ समय एहि रेल लाइन बनि गेलाके बाद खास कऽ डेडिकेटेड जे काकर घाटी रेलवे स्टेशनसँ न्यू दरभंगा रेलवे स्टेशनमे जे लाइन मिलायल गेलैए तऽ ताहिमे एकटा बहुत पैघ सुविधा भऽ सकै छै। आओर अबैवला दिनमे हमरा सब बहुत पूर्वसँ सुनै छलियै जे कलकत्ताके जहाँ तक ट्रेनके परिचालन छै जे एखन हमरा सब जयनगरसँ देख रहल छियै दरभंगा समस्तीपुर ओहिके बाद बरौनीसँ ओ झाझा क्यूल होइत जे निकलै छै जसीडी रानीगंज होइत जे दुर्गापुर आसनसोल होइत जे कलकत्ता जाइ छै, तऽ ओहिमे ई रेलवे लाइनके अगर बात करी तऽ ई रेलवे लाइन भविष्यमे एकटा पैघ रेलवे लाइन भऽ सकै छै जे पूर्णियासँ अहाँके डालखोलावला जे हावड़ा डालखोला रूट छै तऽ पूर्णियासँ डालखोला आओर डालखोलासँ फेर फरक्का होइत ई ट्रेन अहाँके मालदा मुर्शिदाबाद होइत जे छै से ई ट्रेन चलि जेतै। तऽ कमसँ कम हमरा लगैए जे 3-4 घण्टाके एहिमे बचत भऽ सकै छै कलकत्ताके। हालाँकि अपने सब कहब जे अहाँ जनतब एहि बातके दैके लेल एलहुँ हेँ जे झंझारपुर लौकहा जे अमान परिवर्तन छलै तकर इनॉग्रेशन उद्घाटन टलि गेलै, मुदा अहाँ एहिठामसँ जानकारी दऽ रहल छी जे काकर घाटीसँ केना ट्रेन दिल्ली चलि जेतै तऽ समय बचि जेतै, जे कलकत्ता जेतै ट्रेन से केना समय बचि जेतै। तऽ ई कहबाक पाछाँ एकमात्र कारण ई जे झंझारपुर रेलवे स्टेशन हालाँकि एखन एकर इंफ्रास्ट्रक्चरल बहुत बेसी डेवलपमेंट नहि छै, लेकिन अबैवला दिनमे अहाँ एहि बातके नोट कऽ लिअ जे झंझारपुर एकटा एहन हब बनल जा रहल छै जे हमरा लगैत अछि जे पूरा उत्तर पूर्व राज्यके मिथिलामे एकटा केन्द्र रहतै। खास कऽ ई बहुत पैघ स्टेशन बनऽ जा रहल छै आओर एहिठामसँ जे अलग अलग लाइन निकललैए से तऽ निकलबे केलै, लेकिन लम्बा दूरीके जे छै चाहे ओ उत्तर पूर्वके राज्य होइ, ओहिके बाद जे बड़ी लाइनके जे आवाज मतलब नमहर दूरीके जे रेलवे छै तकरा सभक आवाजाहीके एकटा ई प्रमुख पड़ाव बनतै। आओर जहन जहाँ तक लोकल स्टेशनके बात छै जे झंझारपुरसँ लौखा तकरो इनॉग्रेशन जल्दीसँ जल्दी हेबे करतै। हम सहयोगी कहबनि जे कनेक चीजके घुमा कऽ देखाबथि एक रति। एहि रेलवे लाइनके अगर बात करी तऽ दू जोड़ा ट्रेन जे छै से अहाँके 0 52 03, ई अहाँके झंझारपुरसँ लौखा बाजारके लेल प्रतिदिन सुबहमे जे छै से 8 बाजिकऽ 13 मिनट मे आगमन आओर प्रस्थान 8 बाजिकऽ 15 मिनटमे। आओर तकरा बाद जे छै से अहाँके 0 52 01 झंझारपुर लौखा बाजार प्रतिदिन 8 बाजिकऽ 13 मिनट, 8 बाजिकऽ 15 मिनट, इहो एकटा छै। झंझारपुर के तरफ जे छै, झंझारपुर की ओर प्रस्थान करने वाली सवारी गाड़ी, झंझारपुरके दिस जाय वाली गाड़ी जे अहाँके 0 52 04 लौखा बाजारसँ झंझारपुर प्रतिदिन 10 बजे औतै आओर ओहिठाम 10 बाजिकऽ 2 मिनटमे ओकर जे छै से प्रस्थान हेतै। दोसर गाड़ी अहाँके 0 52 02 लौखा बाजारसँ झंझारपुर प्रतिदिन, ई अहाँके 8 बजे आओर ओहिके बाद 8 बाजिकऽ 2 मिनटमे ई प्रस्थान हेतै। तऽ कुल मिला कऽ एखन एहि रूटपर दू जोड़ी ट्रेन भेट रहल छै, दू जोड़ा ट्रेन जे एम्हरसँ झंझारपुर दिससँ लौखा बाजारके तरफ जेतै आओर फेर ओ दू जोड़ा ट्रेन जे छै, एकटा भोरमे आओर एकटा रातिमे ट्रेन लौखा बाजारसँ फेर अहाँके झंझारपुरके लेल औतै। तऽ ई हालाँकि ई झंझारपुरके टाइम टेबल बतेलहुँ हेँ, लेकिन ई ट्रेन आगाँ जाकऽ सकरी चलि जेतै। एहन नहि छै जे ओहिठुनका ट्रेन सिर्फ एतहिए तक रहतै। जेना एखन देख रहल छियै जे पटनासँ दानापुर, दानापुरसँ जे छै से इंटरसिटी जे सहरसाके तरफ जा रहल छै, तऽ तहिना जे छै से भऽ सकै छै अबैवला दिनमे रेलवे के एहनो होइ जे लम्बा दूरीके या फेर राजधानी पटनासँ एकर कनेक्टिविटी करैत लौखा बाजारसँ सेहो कोनो एकटा इंटरसिटी दऽ देल जाय जे ओहिठाम तक जाय। तऽ अबैवला दिनमे एहिठाम गाड़ीके फेरीमे सेहो बड़ा बढ़ोतरी हेतै, अलग अलग जगहसँ गाड़ी सेहो अतै। लेकिन एहि तमाम चीजके बीचमे झंझारपुर एकटा हब बनल जा रहल छै, एकरा कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर एहि अपडेटसँ जुड़ल, मतलब एहि ट्रेनके परिचालनसँ जुड़ल जे कोनो अपडेट छै से लऽ कऽ अबैत रहब। आओर मिथिला मिररके जँ सब्सक्राइब नहि केने होइ तऽ से जरूर कऽ देबै आओर अपने सब मिथिला मिररके बेसीसँ बेसी स्नेह दी, प्यार दी, प्रेम दी, ताकि जँ मिथिला मिरर मजबूत हेतै तऽ अहाँके मैथिली भाषा मजबूत हैत आओर अहाँके भाषा मजबूत हैत तऽ हमसब सबगोटा मजबूत हैब। ताहि दुआरे बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।